देखियौ ने कहने छलैया आबि जेबै लेट भऽ गेलै बड़ी लेट कऽ देलकै कोनो बात नहि अबे करतै विश्वास है हमरा आ एगो बात कहै छी अगना कहू ने अहाँके देखियौ हम दूध बेचै छी हमरा जे से फुर्सत नहि होइए अहाँके कामसँ अयली यऽ अहाँ नहि तऽ हमरा देखबऽके छलै अहाँ सब अपने बात करिती लेकिन एली यऽ तऽ बेटाके बियाह करबै छी आ खुश खुशनामा सेहो हवे तऽ देखू। कमतीमे 20,000 रुपैआ लागत देखू तब ओहि दिन तऽ देबे केली ग काल्हि खुमा तऽ ओ पैसा छोड़ू ने 5-10 के जोड़बै बेटा ए भाई, बियाहमे पहिले सेहो बात होतै। सुनू ने हमर हाँ कहू देखू लड़की बढ़िया रहते घर दुआर बढ़िया पकड़ा जेते तऽ अहाँ पैसा के की बात करै छी अहाँके दुनू कान में बना देब लड़की तऽ एकदम बढ़िया है दुनू कान में बना देब काकी लेकिन यहाँ बड़ नीक बिजनेस करै छी देखी तऽ। लड़का लड़की देखा के पैसा लै छी ने है राखू अपन बिजनेस हम कहि दै छियै फोन कऽ दै छियै हे। आ या अहाँ सबके कथी बुझाइया कथी कलकतिया वाली दलाल है नहीं नहीं कनिया फलो फलो में बाइक फलो फलो में ई बात हमरा नहीं निमन लागल देखू हम मन काम नहीं करै छी बैसू ने या काकी, कहलिए केना जाइ छी पिताइ सबके छी? मन मिलल है तऽ कनि मनि लऽ दऽ कऽ बियाह दान भऽ जेतै अहाँके कहली ने चिंता नहीं करू हम अपना तरफ से दुनू कान में बना देब हाँ तऽ वो बात अलग भेलै खुशनामा के अब वाह अबैया अभी आए देखियौ गोर लगै छियै रसीली के खाली मन खराब नहीं होए ओहि दिन जकाँ नहीं होते कुछ है बउआ चाहिए ना तो सब गोर लागि लिए अभी निक त से अभी त मन ठीक हबे नहीं आके हाँ अब मन जो कुछ गड़बड़ बुझतो ना तो कंट्रोल करिए बर्दाश्त करे पड़ी है हाँ कहब हमरा इएह लड़की है या नमस्कार नमस्कार हमहूँ चलि एलियै कहलियै नहि चिन्हार जनार है हाँ। बैठ लेट भऽ गेलै कनि अहाँ सब के आँय, कोनो बात नहि लेट भऽ गेलै तऽ की भऽ गेलै देखलह एकरा कही संस्कार यली आबिते देरी गोर लगल कहिया कते नीमन व्यवहार है हाँ ये काकी आ कते लड़की उताने खुरे चलैत रहै है हमरा फुटले के नहि सोहाइए बैठा बैठा बैठ हाँ खाना पीना खा के आयल ह हाँ खा लेलियै ये लड़का है हाँ इहे है बड्ड नीक लड़का है भगवान भरोसा भऽ जाए भगवान बड़ नीक छै तुम समाइयो देवी नहि केहन लागल लड़की लड़की बहुत सुंदर है बहुत सुंदर लड़की के देख के तो हम बहुत खुश छी देखली हमरा विचार से की बुझाय है कि कलकतिया वाली अहाँ के आब दूध नहीं बेचत देब हम कैला ये हमर बिजनेस है हम तो अहूँ घर बेचब ओकरो घर बेचब ये आँठी हाँ पसंद भेल लड़का तब बौआ नाम की है हाँ पूछ रसीली रसीली कहली बाप के नाम की भेल गरचुन्नी कहली घर के काम सब पुराबे करल ने ए वो बात कोनो पूछे वाला है घर के सब काम करे है हम रहे छी सुतले आ भोरे भोरे हरेक काम करे चमका दे घर के से तऽ है हमरा बहिन में एहि सब दिया नहीं कहऽ पड़त यो एहने लड़की चाही छल हमरा भने आब बियाह भऽ जाइत ये लड़का साहब कुछ पूछियो ना कथी पूछिए सब चीज तऽ सामने में है तो अहाँ के नाम की भेल गोलगप्पा गोलगप्पा आ बाबूजी के नाम हगना हे सब चीज देखियौ बाजू भूकंप कते बढ़िया है हाँ या बौआ हाँ। कनिका साइड में चल ना साइड में? हाँ जाओ ने हम तो देतै ना हाँ अच्छा ठीक है जाओ जाओ बाबूजी हम आय केना उठ के गेलियै ई एकरो से कमीशन लेतै की नहीं वो बात नहीं है दान दहेज वाला बात करे के नहीं हे कनिया कहलियो कथी जे लड़का वाला के कहने छियै जे दान दहेज सब कुछो नहीं देत काकी तू भगवान छे भगवान जी का छे हमरा बहन के बियाह कराबी छे बिना दहेज के शांत रहना कोनो बात नहीं लेकिन एगो बात कहै छियौ बेटी के बियाह में तऽ खर्चा लोग के होइ है से आ तऽ तोरा तो होइ। बचा देलियौ हाँ हाँ तऽ हमरा तऽ कुछो मुछो चाही 50-60 हजार रुपया नहीं देबे तऽ केना होतै काकी हैं? हम कहली तू दान दहेज बचा देले है तो कुछ पैसा बच जती तो अच्छा अच्छा ठीक है तू बचाइए ले हम जाइ छी साफे बात पूरा क्लियर है कऽ नहीं काकी कैला तू पिताइ छे अच्छा चिंता नहीं नहीं रौ, 5 लाख 10 लाख लगितो मिर्गिया ही हो बहिन कर। छोड़ काकी हम तोरा दऽ देबो दऽ देबही हाँ दऽ देबो इनके फाइनल कर आ 10,000 रुपया कहने छलियौ उ लऽ के आयल छी हम ला न दैके दे न तऽ देखी उ सब नहीं देख काकी नहीं देख चल या या अहाँ कनिया के भौजी छियै हाँ भौजी छी कहली काम धंधा करी ही नहीं नीक से ये ओतने कैला पूछै छियै काम में माहिर है हमर ननद यहाँ जेतकी छियै? हाँ यै। एकोटा काम नहि करऽ देतै अहाँके। देवर जी, आब हमरा सुख मिलतै। आब ओ भरि दिन काम करैत रहतै आ हम पलंग पर सुतल रहबै। सच फुसराइत रहतै से कर ने, सब सुने है। की भेलियै यार? कुछ पूछे? नहीं नहीं, किछु। बैठ अहिया, बैठ। कथी पूछतै? हगनाइ। हाँ। कनिका एनी आयब। हाँ। जाउ तऽ यहाँ से बतियाउ, कोनो बात नहि जा। भैया भेलै ई कन्या के? हाँ। हे। ये निया। हाँ, कहू। सुनू ने, कहलियै कथी? हाँ। बैठू ने। कहू। ओकरा कतबो मानलियै यऽ, कहलियै दहेज दही, दहेज दही, 50,000 देबऽके लेल नहि राजी है, बड्ड गरीब है। हाँ, आ ओना तऽ अहाँ लोलवलाके बियाहे नहि होइ छलैया। ओ सही बात है, ओकरा तऽ बियाह कतौ नहि होइ छै। हाँ, तऽ कथी करबै? ओकरा तऽ बियाह नहि होइ छलै। हम ओते बेलना बेलै छी आ बातचीत कऽ कऽ लिअ। बड़ चिकन लड़की है। लड़की केहन लागल? केहन बात करै छी कलकतिया वाली, अहाँ तऽ हमर दिल जीत लेलियै। हम बड़ खुश छी। हमर बेटा लोल वाला के एते सुन्दर लड़की भेटतै नहि? नहि। नहि भेटतै। लड़की काटा वाला नहि है। नहि है। हाँ। सुनू ने। की? अहाँ टेंशन नहि लू, अहाँके जे दिअ पड़तै से दै लए हम तैयारी छी। बस, से देबै। कानमे तऽ गछबे केली। हाँ। हम कहै छी कानमे रहतै तऽ सबके जाबत जीव ताबत कहबै हगना देने है बेटाके बियाहमे। हाँ। लेकिन 25-30 हजार रुपैआ जे नहि देबै तऽ केना होतै? 25-30 हजार? हाँ। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। तऽ लाउ ने तऽ। अभी पहले कम से कम बियाह होइ दियौ ने। नहि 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 नहि, बियाह भरसे नहि रहू बौआ। ये कथी होइ से कहै छी, दूध बेचऽवला आदमी छी, फुर्सत एक रत्तीके नहि होइए। आँय, आ एते बड़का जग करा रहल छी, बियाहसँ पहिले लागत। अच्छा ठीक है, चिंता नहीं करू, अहाँके हम ठीक के बियाहे दिना दऽ देब। बियाह दिना कहै है कि हमरा आइए काल्हिमे दऽ देबै। ठीक है, जहिया बियाह होतै ताहिसँ 4 दिन पहिले। अच्छा ठीक है, चलू दऽ हाँ। देब। चलू, एहि बात केकरो नहि कहब कानो कान। केकरा कहबै? अहूँ नहि कहबै। हम केला कहब? हाँ, जग जगदीश के होइ है। चलू। अहाँके घरवला कतऽ हबऽ? विदेश रहै है। भेलै, बातचीत भऽ गेल? हाँ। घुसका कनिया, घुसका, बैठू। या सोना, आब लड़का लड़की के बात फाइनले जकाँ भऽ गेलै। सब चीज ओरियान बात करू आखिर। हाँ। आ कमती में बहिन के तऽ पलंगरी कुर्सी देबही ना? उ सब नहीं कह पड़तौ काकी। हाँ, तऽ ठीक है, बात ओके कर। हाँ, बात ओके है। कहिया के 10 तारीख के रखबै? इएह 10 तारीख के है, बड़ नीक लगन है, 3 दिन बाद। हाँ, ठीके रहतै। अच्छा, चट ठीक है। मंगनी आ चट बियाह। हाँ। हमरा ठीक। मैनेजो करऽ पड़तै किनका ने। तऽ भऽ जेतै कि जग अच्छा, जगदीश के होइ। ओके ओके, रेडी छी हम सब। अच्छा, ठीक। होतै तऽ ला जाय। जाइ जाय। छियै। जाय जाय जाय। हाँ, होटल रहिते तऽ चाइयो नाश्ता खैती। आब जा, दूध लेब लऽ कऽ अयबऽ ने, तब मिठाई रखने रहियै। होतै काकी, यहाँ ला फिर। अच्छा ठीक है, बढ़िया से जाए। जाउ। जा जा, कथी भऽ गेलै कनिया के? चलू, चल। ठार नहि होतै, चोट लागि गेल। दीदी, आ गई कोन ठार में चोट लागि गेलै या? तू बच के रह, तोरो चोट लागि जेता। बेसी जोरसँ चोट लागि गेलै। देखै छी केना कऽ लऽ जाइ छी हीरा आँखि मुनि कऽ। थार में चोट लागि गेल ये। दीदी, आ गई, नीक से लऽ जइयौ ने। लऽ जा। हम सब छियै छोट तऽ हम सब पेबे नहि करै छी, कनिया नमहर है ने, ताहि दुआरे लागि गेलै। हाँ, गाछो है छोटे छोटे। जो जो, निमन से लऽ। बढ़िया से लऽ। धोखा भऽ गेलै, अच्छा। जा। जाउ, नीक से लऽ जेबै, आब नहि गिरा देबै कतौ। ओकर भाय छलै तो कहैत अपना सब पर आज लड़की एलै आ शर्मा कऽ लागि गेल होतै, एने गिर पड़ल। चलू चलू चलू, हमरा दूध लऽ कऽ जाइके है। देखो ने कते लेट भऽ गेलै। बाप रे बा, फेर सबसे घरे घरे पहुँचा पड़तै। आइयो कलकतिया वाली दीदी। हाँ। आ कनिया। हमरा दूध के लानी दै छियै? आ या दूध लऽ कऽ आब हम ओहि टोला ओते दूर जाउ? देखबे करै जे जते उठौना तऽ से पहाड़ भऽ जाइ ही। के दैया, आन दिना घरे जाके कहै छलियै से दूध लेब कि नहि, आइ अहाँके ओते दूर बुझाइया? आइ के बात नहीं है, एगो भैंसी बिसुकि गेलैया तऽ दूधो कम भऽ गेलै। आब कथी जाउ ओहि टोला से ओहि टोला करऽ ला? बड़ खुशी नजर अबै छी, की बात? कोनो लॉटरी हाथ लागल की? बुझियौ ने, लॉटरिए भेलैया। आब दूधसँ जते कमाइ छी ताहिसँ दोबर पैसा कमा लै छी हम कथा कुटमैतीमे। केकरो बियाह करा देली, केकरो दान करा देली, ओहीमे दऽ देलक। ए, दलालियो वाला काम शुरू कऽ देलियै? केहन बात बजै छियै? दलाली दलाली कथी छी हम? हिक्का लगा ककरो काटा जाइ छियै? खुशीसँ लोक दैया। देखो तऽ, हगना बेटाके बियाह नहि होइ छलैया आ तकरा गेलियै ओनी नोचपुर, नोचपुरमे एगो लड़की देखलियै, दुनूके बात विचार करा देलियै। तऽ अपना खुशीसँ जे दै है से कि कहै छै हमरा दऽ दे 5 लाख आ 10 लाख। तही से दूध देनाइ हमरा बंद कऽ देली ढौआ के तब ये अहाँके दूध कमी के न है बात नहीं करू पहले दै छलियै तऽ मालूम कलकत्ता वाली पानी मिलल है कलकत्ता वाली छाल ही नहीं पड़ै है तऽ हम ओते नहि टेंशन बोकै छी हमरा एतबे 4 गो 5 गो है 3 4 लीटर लऽ कऽ हम चलि जाइ छी अपन टोलामे दऽ अबै छी भऽ गेलै ओनी नहि रहै है बेसी दूध आब बुझलियै।